मिनट लवकुश, अहाँ दुनू गोटे की कऽ रहल छी? पहिले अहाँ दुनू गोटे के हमरा दुनू गोटे के केक खुआबैके चाही ने। बट मम्मी, दादाजी तऽ पापाजी के कमाइ छथिन, पहिले हिनके खुआबैके चाही। आंटी जी, कुश भैया एकदम ठीक कह रहल छथि। यस मम्मी, कुश भैया एकदम ठीक कह रहल छथि। नो, नेवर। पहिले अहाँ दुनू गोटे हमरा दुनू गोटे के केक खुआउ। शेफाली, अरे अहाँ ई सब की बाजि रहल छी? अहाँ एकदम चुप रहू तऽ। अरे लवकुश बेटा, अहाँके मम्मी एकदम ठीक कहि रहल छथि। जन्मदिन के खुशी में सबसे पहिने अपन मम्मी पप्पा के केक खुएबाक चाही। ओके? अहाँ अपन उपदेश अपना लग राखू, ठीक छै? और अहाँ दुनू गोटे जाउ अपन रूम में, डिनर ओतऽ पहुँच जायत। हाँ हाँ जाओ। चलू क्वेश्चन। बट मम्मी, बट पट किछु नहि। और जाओ दुनू। चलू। चलू, ओके। लवकुश, अहाँ दुनू गोटे की कऽ रहल छी? अहाँ सबके पहिले हमरा दुनू गोटे के केक खुआबे के चाही ने। मम्मी, दादाजी तऽ पापाजी के पाबै छथिन, पहिले हिनके खुआबै छथिन। नो, पहिले अहाँ दुनू गोटे हमरा दुनू गोटे के केक खुआउ। हाँ हाँ हाँ, अहाँ अपन उपदेश अपना लग में राखू और अहाँ सब अपना रूम में जाओ। जी दादाजी, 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 दादाजी। के के है? हाँ जी दादाजी, लव और खुश। के लव और कुश बेटा? की बात, की बात छै बेटा? सुनै छी, सुनै छी? हैं? देखू के भेंट करऽ ले आयल है। के आयल? देखू। अरे लवकुश बेटा, बैस एते बेटा, राति का बैस। की बात छै बेटा? हम अहाँ दुनू गोटा ले केक आनने छी। केक? हाँ दादाजी, वेरी वेरी सॉरी, और तखन हम अहाँ दुनू के केक नहीं खुआ पेलहुँ। एक्सट्रीमली सॉरी दादीजी। बेटा, एहिमे सॉरी की कोनो बात नहि छै। देखै छियै, एकरे कहै छै संस्कार। ठीक छै, ला ला बेटा, खुआ खुआ, ला ला, हम खा लेब, ला हम खा लेब, ला हम खा लेब, लाबो लाबो लाबो, हम केक की नाम छै, हम खा लेब, लाबो। लव कुश, अहाँ दुनू गोटे की कऽ रहल छी? और अहाँ दुनू गोटे के लाज नहि होइया? बुढ़ापा में बच्चा सबके ई संस्कार दै छियै, चोरी करबाक लेल सिखा रहल छियै। संस्कार के बात जुन करू, आ बहुत बच्चा सबके तऽ गलत संस्कार अहाँ सब दऽ रहल छियै। ओ उल्टा चोर कोतवाल के डांटे। सिया सुने, एते राति के कथी ले एहन बात कथा बाजै छी? जाउ जाउ, सुतू कहाँ से। अरे लोग सुनो तऽ की कहत? ई चुप रहो, अपन उपदेश अपना लग में राखो, मंथरा वाला काज नहीं करो। है चल दुनू गोटे। प्रोफेसर साहब, अहाँ तऽ हमरा जानै छी जे हम पेशासँ वकील छी। झूठके सच और सचके झूठ बनेनाइ हमर परम कर्तव्य अछि। खैर छोड़ू ई बातके, बेटा पुतोहु सब ठीकसँ ख्याल राखै छथि कि नहि? हाँ हाँ हाँ, बहुत बढ़िया ख्याल रखै छथि, बहुत बढ़िया ख्याल रखै छथि, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। प्रोफेसर साहब, आ रखले की छै? खाउ पीबू मौज मस्ती करू बस। हाँ, बात तऽ अहाँ वकील साहब एकदम ठीक कहलहुँ हेँ, मुदा मुदा की प्रोफेसर साहब? अरे अहाँ तऽ अपनो प्रोफेसरीमे खूब चिक्कन पाइ कमेलहुँ, नीक मकान बनेलहुँ, धियापुताके नीक शिक्षा देलहुँ। दुनू बेटा एक पर एक अछि, एक राम तऽ दोसर लक्ष्मण। आब पुतोहु सब घरमे केहन एली से तऽ अहीं कहू। की सोचऽ लगलहुँ प्रोफेसर साहब, की सोचऽ लगलहुँ? किछु नहि, किछु नहि। सोचै छलहुँ हेँ जे कौशल्याके हम कतहु तीर्थ स्थान नहि घुमेलहुँ, ओहो बेसी काल कहैत रहै छलियै। तऽ सोचै छी एहि सालमे हुनका 2-3 टा बढ़िआँ तीर्थ स्थान करवा दी। इएह प्रोग्राम हम माथामे बनबै छलहुँ। तऽ ई बात छै जी। प्रोफेसर साहब, हमरा आज्ञा दिअ, हम काल्हि एखन सभटा तीर्थ स्थानके प्रोग्राम बनबै छी। बहुत बढ़िआँ बात छै, लेकिन जाइ छी कनि अहाँके भौजीसँ हम बात कऽ लै छी, कौशल्या जीसँ, तऽ कोना की प्रोग्राम होइ छै, हुनकर की इच्छा छनि, ताहि हिसाबसँ प्रोग्राम बनबै छी। ठीक छै, बेस, तऽ आइ चलू। महारानी जी, कनि अंग लगा के पोछल करू घर के, सौंसे ओहिना गंदा छै। हाँ ये बहिन, ई बुढ़िया के दाइयो के कौन काटे छै? नीक से पोछल आ एते धीरे धीरे पोछला के काज नहि छै, एखन ओते कपड़ो खींचै के छै। कौशल्या जी, आइ की कऽ रहल छी? छोड़ू छोड़ू एकरा, छोड़ू छोड़ू छोड़ू। अहाँ अपन करू ने, हमरा अपन काज करऽ दिअ। करऽ दिअ ने माने? एकर मतलब की भेलै? हाँ, अहाँ दैया के काज कऽ रहल छी? दाइ छोड़ि देलकै या। छोड़ि देलकै या छोड़ा देल गेलै? ई नहि भऽ सकैया, ई नहि भऽ सकैया हमरा जीबै। ई सब महारानी सब गुलछर्रा उड़ेती, मौज मस्ती करती, और अहाँ घरमे दैया के काज करब, ई हम कदापि नहि बर्दाश्त कऽ सकै छी। हम ई बर्दाश्त नहि कऽ सकै छी। सागर, सागर, की भेल पप्पा? अब भोरे भोरे एते किया चिचिया रहल छियै? हाँ पप्पा, की भेल? ई सब की भऽ रहल छै? ई सब की भऽ रहल छै? देख देख अपन मम्मी के, देख देख अपन मम्मी के। देखते छियै, रोज देखै छियै, हरदम देखै छियै। बात की भेलैये? बात की भेलैये? आँखि पर जे करिया चश्मा दुनू भाई के चढ़ल छौ, ओकरा उतार आ देख देख अपन मम्मी के, दैया के नौकरानी के काज कऽ रहल छथुन, खबासनी के। ओह पप्पा, अहूँ तिल के तार आ राई के पहाड़ बना रहल छियै। अरे मम्मी घरक काज में शेफाली के कनिक मदद कहिए देलकै तो कौन बड़का पहाड़ टूट गेलै? हैं? ई तू की बाजि रहल छ सागर? हम एकदम सत्य बाजि रहल छी। की वरुण? हाँ पप्पा, भैया एकदम ठीक कहि रहल छै। भौजी के आ मोनी जी के दिन से लऽ कऽ राति धरि कते काज करऽ पड़ै छै से अहाँके बुझल अछि? सएह तऽ। वाह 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 बेटा वाह। और दोनों भाई के माता पिता के प्रति कर्तव्य देख कऽ मोन गदगद भऽ गेल, मोन गदगद भऽ गेल। लेकिन याद रखिए, माता पिता के अपमान भगवानो बर्दाश्त नहीं कऽ सकै छै। चल। शेफाली जी, बाबूजी के बात का अदरवाइज नहीं लेबे। हे, बुढ़ापा में ई सब प्रॉब्लम होइते रहै छै। मगर ई सब प्रॉब्लम हम किया सर्वाइव करू? अहाँ कहने रहूँ विवाह के बाद हम सब सेपरेट रहब। हे, हमरा किछु काल के मोहलत आर दऽ दिअ। नहीं, आब हमरा पास पेशेंस नहीं अछि। या तऽ अहाँ ई बुढ़वा बुढ़िया के कतौ और भगाबू, नहीं तऽ अपना अलग सेपरेट कतौ रहै के व्यवस्था करू। ओके डार्लिंग, ओके। हे, सब ठीक हो जेतै, रिलैक्स। अखन ऑफिस के लेट भऽ रहल यऽ, हम अबै छी, शाम में गप करै छी। हाँ, बाय। द्रवहु सो दशरथ अजीर बिहारी, राम सिया राम सिया राम जय जय राम। ई की भऽ रहल छै? रामायण पाठ कऽ रहल छी। रामायण पाठ एते डिरिया के कयल जाइ छै? बंद करू तऽ। ई हमर घर छी, धर्मशाला नहि। आ एतबे रामायण पाठ करे के शौक यऽ ने तऽ अगल बगल में बहुत मंदिर छै, चलि जाउ मंदिर में जाके करू। अशुभ बाजि रहल छी अहाँ सब। रामायण पाठ शुभ मानल जाइत अछि। पापाजी हमरा सबके बहुत डिस्टर्ब होइया। हाँ, हमरे सबके नहि बल्कि लव कुश के सेहो पढ़ाई में बहुत डिस्टर्ब होइ छै। अगर अहाँके एतबे पाठ करे के शौक यऽ तऽ मंदिर में जाउ आ ओतऽ जाके पाठ करू। केहन बात कऽ रहल छी, रामायण से अहाँ सबके डिस्टर्ब भऽ रहल है? यस माय डियर पापाजी, बहुत डिस्टर्ब होइया हमरा सबके। घरो तऽ एकटा मंदिरे होइ छै ने, एतऽ तऽ आओर घर में पाठ करब शुभ मानल जाइ छै। ई चुप रहो, इनका उपदेश देला के काज नहि छै। जरलाहा ई रामायणे सबटा फसादक जड़ि छी, आइ एकरे जरा के खाक कऽ। खबरदार, खबरदार जे अपन अपवित्र हाथ से रामायण के छुअ के प्रयास केलहुँ। ई घर हमर अछि, एहि घर में हम रामायण पाठ करी कि महाभारत पाठ करी, क्यों हमरा रोकि नहि सकैत अछि। अच्छा तऽ रहो, आबऽ दौ बेटा के, आइये फैसला भइए जेतै। कौशल्या जी, अहाँ अपन आदत से बाज रही। प्रोफेसर साहब, घर में सामंजस्य बड्ड मुश्किल से रहै छै। अहाँ पुरुष छी ने, की बुझबै? दादाजी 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 दादाजी, हम सब स्कूल के फंक्शन में फर्स्ट एलहुँ हैं। अच्छा, कथी के फंक्शन में? एक्टिंग के। एक्टिंग के? एक्टिंग? कथी के एक्टिंग केलहुँ हैं? रामायण के। हम बनल छलिए राम, लव बनल छलै लक्ष्मण, हम सीता मैया के। अरे वाह, कमाल कमाल, शाबाश। वाह बेटा। लव कुश, तू दुनू की कर रहल छै? मम्मी, ई पूछ के की नहीं भेलै? जानै छी, हम सब स्कूल के फंक्शन में फर्स्ट एलहुँ हैं। देखै छियै, एकरे कहै छै रामायण के संस्कार। जाहि रामायण के अहाँ जरबऽ के प्रयास करै छलहुँ हेँ, वएह रामायण आइ धिया पुता के स्कूल में सम्मान दियलकै ये। ई अपन संस्कार अपना पास राखो, आ तू दुनू स्कूल पढ़ाई करे ले जाइ छी कि रामलीला करे ले? मम्मी, ई सब स्कूल में पढ़ाई होइ छै, I mean ई सब सिलेबस में छै। चुप, एकदम मुंह बंद। और हमरा नहीं चाहिए ई जरलाहा पुरस्कार। नहीं, नहीं। अहाँके घरोमे केओ अछि से ध्यान अछि? सबटा ध्यान अछि डार्लिंग, सब ध्यान अछि। झूठ, दिन भर खाली ऑफिस ऑफिस ऑफिस, जेना आर ककरो ऑफिसे नहि अछि दुनियामे। डार्लिंग, जनै छी ई 5 करोड़ के प्रोजेक्ट अछि, यदि सक्सेस भऽ गेल तऽ बुझू जे मालो माल भऽ जायब। ताहिसँ हमरा की? सबटा तऽ अहीं के, 9 सए लऽ कऽ केस धरि छाड़ि देब। हाय, की हाल चाल? किछु बाजि नहि रहल छी। बाबूजी फिर किछु कहला अछि की? की नहि कहलथि हन, खाली एतबे हम कहलियै कि बाबूजी रामायण के पाठ कनि धीरे धीरे करू, ओतबा में तऽ बेइज्जत कऽ के राखि देलथि हन। कहलथि हन कि जे ई घर हमर छी, हमरा जेना मन हैत तेना रहब। ओ एना कहलथि है? अहाँ पहिले हमर बात सुनू। अगर अहाँ लव कुश के सुंदर भविष्य चाहै छी तऽ एहिठाम से कतहु चलू, आ नहि तऽ ई बुढ़वा बुढ़िया के भगाउ, आ नहि तऽ हम अपने जहर मार खा कऽ मरि जायब। शेफाली, अहाँ कानू नहि, हम जल्दिए किछु डिसीजन लेबऽ वाला छी। मुदा कहिया? जखन बच्चा के भविष्य बर्बाद भऽ जायत तखन? रिलैक्स रिलैक्स डार्लिंग रिलैक्स, 1 मिनट। भैया, एक सेकंड। हेलो। हेलो वरुण। हाँ कहू। वरुण, ऑफिस से घर पहुंच गेलक है? हाँ भैया। एकटा की जरूरी बात करऽ के छल। भैया बस 2 मिनट, एखने अबै छी। हाँ, कनी जल्दी आबू। की बात छै, भैया बजा रहल छथि? जरूर कोनो जरूरी बात हेतै। ठीक छै, अहाँ 2 मिनट बैसू, हम भेंट केने अबै छी। भैया, भैया। वरुण, आबा आबा, बैस। ठीक छै भैया। बड़ा टेंशन में देख रहल छी। बैसू न बौआ। नहीं, ठीक छै भौजी। भरि दिन तऽ ऑफिसो में बैसले रहै छी। वरुण। हाँ भैया। माँ पापा द्वारे आइ काल्हि घर में बहुत टेंशन चलि रहल अछि। हाँ, मोनी सेहो कहै छली। एहि पर किछु विचार केने छह? सोचलो तऽ नहि, लेकिन लागैया आब किछु डिसीजन लेबहे पड़त। हमर तऽ विचार अछि जे मम्मी पापा के कतौ डिस्पैच कऽ देल जाय। एग्जैक्ट, हमहूँ इएह सोचै छलहुँ, मुदा कतऽ? गाममे तऽ रहके कोनो जगह नहि अछि। एक छोट सन मकान छल, सेहो एहि बेर बाढ़िमे भसि गेल। अरे, तैं ने तोरा बजेलियै है। भैया, आइडिया। हमर विचार अछि जे मम्मी पापा के कतौ वृद्धाश्रम में भेज देल जाय। सबो मरि जायत आ लाठियो नहि टूटत। बौआ, अहाँ तऽ हमर हृदयके बात छीन लेलहुँ। ओ बुढ़वा बुढ़िया ओहिठाम रहैके लायक। ठीक छै, तखन ई फिक्स भऽ गेल, वृद्धाश्रम। बस हम एक दू दिनमे ऑफिशियल फॉर्मेलिटी सब निभा लै छियै, तकर बाद। बहिन, हिनका तऽ बॉलीवुड एक्ट्रेस होबाक चाही। कते बढ़िया एक्टिंग करै छथिन। देखू, पुरुषके वशमे करबाक सबसँ अमोघ शक्ति होइ छै स्त्रीके आँखिक झरैत नोर, कारण जे स्त्रीके आँखिक नोर पुरुषके सबसँ बड़का कमजोरी होइ छै। मानि गेलियनि बहिन, हिनकर गुरु मंत्र कखनो काल हमरो बड्ड काज अबै छै। दिअ गुरु दक्षिणा। मुदा ई बुढ़बा बुढ़िया जरलाहा मरितो नहि ने जे हमरा सबके छुटकारा भेटत। ई बुढ़बा बुढ़िया एखन मरतै? देखै नहि छियै कोन चक्कर सनके लागै छै। कथी सोचै छौ ने? सोचै नहि छलहुँ हेँ कौशल्या, देखै छलहुँ। की? जेनाकि समुद्रक भीषण लहरिमे एकटा नाव स्वयंके बचेबाके बहुत प्रयास केलक, परंतु अपनाके बचा नहि सकल, समुद्रक भीषण गालमे समा गेल। की अंट संट बजै छी? फरिछा के कहू ने। हम ठीक कहि रहल छी कौशल्या। आबऽ वाला समय मानवता के विरुद्ध षड्यंत्र से ग्रसित अछि। हमरा दोनों आदमी के तपस्या साधना विफलता से ओत प्रोत। Mummy, mummy. हाँ हाँ, आब। पापा जी के तबियत आब केहन छै? तबियत तऽ ठीक छनि, कने देहमे देह हाथमे दर्द छै। ओहो। हाँ हाँ। ए वरुण, ए, तू किया ओतऽ ठाढ़ छ? आब आब। ए, दुनू भाई के एक संगे देख के एते दिन के बाद बड नीक लागि रहल यऽ। आब। ए, कोनो विशेष बात की? नहीं नहीं, ओहन कोनो विशेष बात नहीं, मुदा बहुत दिन से गपो सप नहीं भेल छल। तऽ सोचलहुँ कि गपो सप भऽ जायत आर एकटा प्रॉब्लम छै, सेहो सॉल्व कऽ लेब। प्रॉब्लम? केहन प्रॉब्लम? मम्मी, हाँ। अहाँ दुनू तऽ जनिते छियै कि अहाँ दुनूक दुआरे घरमे कतेक टेंशन भऽ रहल अछि। आ हे, तैँ लव कुशके पढ़ाइमे बहुत व्यवधान उत्पन्न भऽ रहल यऽ। तैँ हम दुनू भाय चाहै छी कि आब अहाँ दुनू गोटे वृद्धाश्रम चलि जाउ। हाँ मम्मी, भैया एकदम ठीक कहि रहल अछि। भगला साहब, अही दिन दुआरे तोरा दुनू के हम कोइख में 9 मास राखि कऽ जन्म देलियौ जे बुढ़ापा में हमरा सबके सेवा ससुरका करते, आकि वृद्धाश्रम ओहि काल कोठरी में पठेने। हाँ। शाबाश बेटा, शाबाश। कॉन्ग्रेचुलेशन माय सन, कॉन्ग्रेचुलेशन। अरे यहाँ के पढ़ाई लिखाई में अब दोनों प्राणी अपन सर्वस्व न्योछावर कऽ देलहुँ, लेकिन यहाँ यह परिणाम देलहुँ। छी। पप्पा, अब हम अहाँ दुनू को कोना समझाउ? अब समझावा का अहाँके जरूरत नहीं है, एकदम समझावा के जरूरत नहीं है, कारण हम सोशियोलॉजी के प्रोफेसर रह चुका छी। ई मकान हमर अछि, हमर खून पसीना के बाउल सँ एहि घरक पीला रंग कहीं ठाढ़ अछि। हम दुनू प्राणी अपन प्राण दऽ सकै छी, लेकिन ई मकान नहि छोड़ि सकै छी। पप्पा, अहाँ दुनू शायद बिसरि रहल छी कि ई मकान पर अब अहाँ दुनू का कोनो अधिकार नहीं अछि। हाँ पप्पा, भैया एकदम ठीक कहि रहल अछि। 6 महीना पहिने तऽ अहाँ ई मकान हमरा दुनू भाई के नाम से रजिस्ट्री करवा चुकल छी। वरुण, पिताजी एकदम सटिया गेल छथुन। आब हिनका दुनू के लेल वृद्धाश्रम एकदम परफेक्ट प्लेस छै रहऽ के लेल। एक मिनट सागर, ई सब की भऽ रहल अछि? अपन देवतुल माय बाप के साथ एहन अमानवीय व्यवहार के? ई अपन फैसला तुरंत वापस लिअ, नहीं तो नहीं तो नहीं तो की कऽ लेब अहाँ? की कऽ लेब? अहाँ शायद बिसरि रहल छी जे हम दिल्ली हाईकोर्ट के एक सीनियर वकील छी। दफा 420 के तहत फ्रॉड केस और दफा 39 ए के तहत अपन माय के साथ टॉर्चरिंग करे के केस में अहाँ दुनू भाई के जेल के काल कोठरी में आजीवन सरवा देब। यो यो वकील बाबू, ई डफली जाकर कोर्ट में बजाओ, ओहिठाम बजायब तऽ कनि किछु भेटबो करत। ई हमर सबक फैमिली मैटर अछि, एहिमे अहाँके कूदऽ के कोनो जरूरत नहीं है, तैं अहाँ से निकलि सकै छी। जाउ एहिठाम सँ। हम तऽ जेबे करब, लेकिन अपन जीते जी अहाँ दुनू भाई के मंसूबा नहीं पूरा हुआ देब। अहाँ सब केना, अहाँ कोना बुझबै परिवारक व्यथा? एकटा मुसरियो पैदा होइता तखन ने बुझतियै। अहाँ ठीक कहू, हम की बुझबै पारिवारिक बात, लेकिन आइ अहाँ दुनू भाई के कारी करतूत देख एतेक जरूर बुझि गेलहुँ जे हम बहुत भाग्यशाली छी जे हमरा भगवान एको गो संतान नहि देलनि। कम से कम कोई हमरा घर से तो नहीं ने भेलै। आप भाषण बेसी नहीं दिया, निकलू एहिठाम सँ, निकलू। माइंड it, आज से एहि घर में कदम रखबा के कोनो जरूरत नहीं छै, जा सकै छी अहाँ। प्रोफेसर साहब, हमरा माफ करू, हम अहाँके लेल किछु नहि कऽ सकब, किछु नहि। लेकिन जीते जी हमर घरक द्वार अहाँ दुनू गोटे के लेल आजीवन खुलल रहत। माताश्री आ पिताश्री, कान खोल के सुन लिया, दुख बोचन वृद्धाश्रम कमरा नंबर 108 बुक भ गेल अछि। जतेक पैकिंग करवा के अछि से कऽ लिअ, अर्ली इन the morning गाड़ी पहुंच जायत, ध्यान राखब। चल वरुण, चलू भैया। हम भूखे मर जाए से मंजूर अछि, लेकिन हम ई मकान छोड़ के नहीं जा सकै छी। धिया पुता सँ एतेक अरारि करब नीक बात नहीं छै। अरे जे कपार में लिखा के अनलहुँ ने से ताबे तऽ भोगैये ने पड़त। एकर मतलब अहाँ हमरा संगे नहीं छी? हम सदिखन अहाँ संगे छी। मुदा धिया पुताके लेल माय बापके बहुत किछु सहऽ पड़ै छै, त्याग करऽ पड़ै छै, बहुत किछु निछावर करऽ पड़ै छै। आ ई कलहसँ, ई झंझटसँ तऽ नीक अछि ने जे अपना सब वृद्धेश्रम चलू। ठीक छै, हम अहाँके बात स्वीकार कऽ रहल छी, हम वृद्धाश्रम चलब, मुदा एक शर्त पर। की? शर्त यह जे काल्हि सूर्योदय से पूर्व हमरा लोकनि एहिठामसँ बहुत दूर चलब। कतऽ? भगवानक आश्रम, जतऽ अहाँके 33 करोड़ देवी देवताक सामूहिक दर्शन भऽ जायत। वाह, ई तऽ बड़ नीक बात छै। हाँ, हम अहाँके पूरा तीर्थ स्थान से घुमायब। मुदा एते पाइ कतऽ से आयत? कैला अहाँ चिंता करै छी, भगवान सब पार लगा देथिन, सब। हाँ ठीक छै, काल्हि जयबाक लेल तैयारी करू। हाँ। कपड़ा सब ठीक करू। कथी के तैयारी दादाजी? अरे बेटा, हम सब काल्हि खुन तीर्थ स्थान जेबै। तीर्थ स्थान? मुदा दादाजी, मम्मी पापा तऽ कहि रहल छलखिन कि अहाँ सब वृद्धाश्रम जायके तैयारी कऽ रहल छी। बेटा, जखन माय बाप बूढ़ भऽ जाइ छै ने, तखन ओकर बाल बच्चा ओकरा वृद्धाश्रम में दऽ अबै छै, अपन घर से बहुत दूर। अहाँ सब पैघ भऽ के पढ़ि लिख के अपन माय बाप के एहन दुख नहीं देब। नहीं दादीजी, नहीं दादाजी, हम सब वृद्धाश्रम नहीं जा देब। नहीं दादाजी, नहीं दादाजी, नहीं दादाजी, नहीं दादीजी। मम्मी, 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 गाड़ी आबि गेल अछि, अहाँ सब तैयार छी ने? पप्पा, सुनै नहि छियै? वाह, गाड़ी नीचा लागल छै, आइ सब सुतले छथिन। मम्मी, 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 पापा, हाँ? की भेलै? की भऽ गेल? की भऽ गेल अहाँ सबके? की भऽ गेल? उठू ने। ओ my God, भैया, मम्मी पापा तऽ सुसाइड कऽ लेलक। बोलू ने। की भेल? की केलियै यार? मम्मी, पापा, वरुण, वरुण, की भऽ गेल वरुण? मम्मी, मम्मी, पापा, पापा, मम्मी, मम्मी। की कऽ लेलहुँ? दादी, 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 दादी। बेटा, नहीं कानू, उठू, सब ठीक भऽ जेतै। अहाँ सब गोटा मिलके हमर दादाजी के मारि देलहुँ। अहाँ सब गोटा मिलकर हमर प्रिय दादा दादी के मारि देलहुँ। हमर हमहूँ सब जखन नम्बर भऽ जेबै तऽ अहाँ सबके घर से बहिला देबै। हमहूँ सब अहाँके वृद्धाश्रम भेज देब। चिरंजीवी, सागर एवं वरुण। शुभाशीष, अहाँ सबके घबराबाक कोनो प्रयोजन नहि। हम दुनू प्राणी अहाँ सबक काज बहुत आसान कऽ देलहुँ। हम दुनू गोटे आत्महत्या ककरो दबाव वा मानसिक उत्पीड़न में नहि कऽ अपन स्वेच्छासँ होशो हवास में केलहुँ हैं, कारण स्वयं के जिंदगीसँ ऊबि एहि तरहक निर्णय लेबासँ विवश भऽ गेलहुँ। ओना अहाँ सब हमरा वृद्धाश्रम पठबऽ चाहैत छलहुँ हेँ ने, से सोचलहुँ जे किएक नहि भगवाने के आश्रम बैकुंठ धाम चली जाए। अस्तु, हम अहाँ दुनू भाई के पुत्रक समस्त अधिकार सँ वंचित कऽ हम अपन मृत शरीर के अंत्येष्टक हेतु मुखाग्निक सर्वाधिकार अपन सबसँ प्रिय पोता लव और कुश के दऽ रहल छी, जकर ईमानदारी से पालन करब। और हाँ, भोज भंडारा नमहर नहीं कऽ उचित श्राद्ध कर्म पर अवश्य ध्यान देब। जाय के लेल हम समुचित टाका अपन पर्सनल अकाउंट में छोड़ि चुकल छी। हमर पोता पोती पर विशेष ध्यान राखब। लव और कुश के नीक शिक्षा दऽ मनुक्ख बनेबाक प्रयत्न करब। देखब जे गलती अहाँ दुनू भाई केलहुँ हैं से गलती अहाँके संतान नहीं करे। अहाँके अभागल पिता शांतिनाथ। मायक ममता विधियो जाने, पूत कपूत कहावे, नैनक सपना नैन में सिसके, ममता नोर बहावे, मायक ममता विधियो न जाने, पूत कपूत कहावे। एहन किएक भेल सृष्टिक रचना, एहन किएक भेल सृष्टिक रचना, फाटे मायक कोण हो रामा, कहिया हेतै भोर हो रामा, कहिया हेतै भोर। युग के युग लल कर रहल अछि, युग के युग लल कर रहल अछि, मानवता करे किलो रहती अन्हरिया बिजुरी चमके, कहिया हेतै।